जाइ छियै झाड़ू जाय पड़तै फेन ओना जेतै कनिया पढ़ैयो लगतै। भऽ गेलै ओकरा लेट ने भऽ गेल है। केना छियै? आइ जेबै पढ़ैयो लए, लेट होइया। एलियै काम करि कऽ। एलियै ने। पाइ देबै ने? पाइ नहि यऽ? नहि छै पाइ। महीना लागि गेलै, मास्टर पाइ मांगने छै। अच्छा, लिअ, ई लिअ। ओतबेमे नहि हेतै। केना केना हेतै तऽ? ताकि 800 टाका दिअ ने, ओतेमे नहि हेतै। अच्छा, लिअ, ई लिअ। हँ। तब ई रहऽ दियौ, फेन सामानो आर लाबै लए छै, फेन महीना लगतै, फेन अगिला बेर 50 बढ़ाइए टाका के दऽ 50 देबै। टाका कमे हँ। देलियै। अगिला बेर बढ़ाइए के दऽ देबै। अगिला बेर बढ़ाइए के दऽ देबै। हँ, जाउ जाउ झपसिन। लिअ। जाउ। जाइ छी। लेट हैत, जाउ। खाना आर बनेने छियै कि ना? खाना नहि बनेलहुँ, कनि हमरा नहि बनेलियै? नहि, कनि सवाल आओर छलै ने, देने छलै ज्यादा, ताहि दुआरे बना ले। अच्छा लिअ, जाउ, हम बना लेबै, जाउ। लिअ तऽ, जाइ छी तऽ। बनबैके चाही ने सबेरसँ, आँय? बना लेब। अच्छा, बना हमरा लेबै। लेट जाउ। भए जेतै, ताहि लए कऽ। लिअ, जाउ तऽ, हम बना लेबै, जाउ तऽ। आ हे, ककरो से एना ओना गप सप करै लए नहि छै। फोन कहाँ ककरो से गप करै छी। हँ, सीधा अपन जाउ पढ़ि कऽ आ चुपचाप घर चलि आउ। आ, ठीक छै। ठीक छै, जाउ, हमहूँ जाइ छियै खाना बनबै। अच्छा, बना लै छियै, पानि लाबऽ पड़तै। ए, चल ने बहिना। हे हे बहिना, कतऽ छै? बहिना है। चल ने हे, लेट होइ छै, चलो ने। बहिना हम सब की कहलियै कहब अहाँ बहिना? आयल हेबै, हमही चलि एलहुँ अहाँके बोलबै लए, चलू ने। टाइम भऽ गेला। तऽ बहुते टाइम भेलै। की कहब, हमरा तऽ तते काम धंधा छै ने, खानो आर ने बनेलियै। चलू ने, हमहूँ नहि बनेलियै। माँ आरके बाद गेल छै, बजबो करतै, केना चलू करबै? ने, चलि आयब। आँय? चलू ने, लेट होइया। मम्मी देखियौ, परीक्षो अपना छै। दुइये गोरा बचि गेल छी। सब चलि गेला। हँ, सब चलि गेलै, चलू ने। ठीक छै, जाइ छी। सब किछु ओरिया पोरिया के राखि देलियै, बुझलियै? अहाँ नाश्ता एते बना माँ आर लेलियै? के अपन नाश्ता आर बना लेतै। नहि बनेलियै अहाँ? का बनेलियै? चलू, लेट होइया। नाश्ता बनबै लए जाइ छियै, पढ़ै से छुट्टिए नहि होइ छै, नाश्ता जाइ छियै चलू ने। बनबै। एते तऽ बना लेब तऽ। आ मास्टर आब की बजतै, नहि बजतै, केना करतै? चलू ने, मारि तऽ पहिने खेबै। हँ। एगो कहै वाला बात छै। Good morning sir. Good morning. Good morning sir. बहुत देर कर दिए हो। सर, क्या करेंगे, टाइम तो लग ही जाता है। अच्छा, बैठो बैठो। तो आज हम पढ़ाई के बात करेंगे, अंग्रेजों एवं सिखों के मध्य हुई संधि, ठीक है ना? ठीक है। तो आज लिखना नहीं, लिखाई नहीं करेंगे, आज समझाएंगे कॉपी किताब में से, जो अंग्रेजों के बीच सिखों के मध्य हुई संधि के बारे में। ठीक है सर। इसका पहला क्वेश्चन, अंग्रेजों एवं सिखों के मध्य हुई संधि। पहला क्वेश्चन है, लाहौर की संधि 9 मार्च 1846 ईस्वी को और दूसरा पैरोवाल की संधि 22 दिसंबर 1846 की। इस संधि के तहत राजा दलीप सिंह के संरक्षण हेतु अंग्रेज सेना का प्रयास पंजाब में मान लिया गया। Okay sir. दूसरा संधि ये है, राजा दलीप सिंह संरक्षण हेतु अंग्रेजों के सेना प्रयास पंजाब में माना लिया था। 20 अगस्त 1847 ईस्वी को महारानी जिंदा को राजा दलीप सिंह ने अलग कर दिया। इस टॉपिक का पढ़ाई इतना हो गया। ओके सर। इस टॉपिक हम कल पूछेंगे, आज इतना ही रहने दे, इतना ही रहने दे। कल कल हम पूछेंगे ये टॉपिक। हाँ, याद करेंगे। ठीक है, जाओ, छुट्टी हो गया। चलो पहले अगले दिन आएंगे। चल ना। रुका बहिना है। Bye bye sir. Bye. कैसे क्या हाल है? ठीक है। कहाँ रहती? कॉल नहीं करती है कभी। हम देखते हैं ना, काम करके आते हैं ना तो उसको बहुत शक होने लगा। किसको? हमारे पति को। उसको क्या चीज का शक? उसको का तो मालूम थोड़ी ना है। मालूम होता है तो थोड़ी ना लेट लग जाए। अभी हमारा साथ में है ना तो वो चल गया, तो हमारा देख लेते हैं कि वो आदमी चला गया तो आप क्या करते हैं? तो हम तो आप तो बर्दाश्त जाते हैं। सुनिए ना ज्योति जी, आपको हम जो सुन, हमको बहुत प्यार हो गया आपसे। आपका पति का नहीं पूछ पाएगा, ठीक है? आपको सवेरे चले जाइए, हम कॉल करते रहेंगे, आप आइएगा, ठीक है? हाँ, ठीक है। अब सुनिए ना, घर पर इतना कॉल नहीं करना। इधर सुनिए ना, सुनिए ना, आप सुनिए ना, आप दूसरा तीसरा लोग देख लेगा तो कोई कोई नहीं। ऑफिस में अपना ऑफिस है, कौन आएगा मेरा ऑफिस में? हमारे सिवाय यहाँ पर कोई नहीं आता। सुनिए ना, हम जाते हैं, ठीक है? तो ठीक है, ठीक है, ठीक है, हम जाते हैं, ठीक है, बाय बाय। कोना छियै? खाना बनलै? नहीं नहीं बनलै। कहाँ बनलै? बाप रे, झाड़ू मारि के एलू, भूख लागि गेलै हमरा। एते लेट के कखन आबै छियै अहाँ? कखन आबै छियै? काम रहै छै तऽ ऑफिस के, तऽ अहाँ कहै छियै कखन आबै छियै। जहिया से नौकरी भेलै ने तहिया से अहाँ और बड अथी करै छी। की करै छियै से पहिने कहू तऽ। आब अहाँके बड़ शक होइए ऑफिस में कने बाते, अहाँ कामे तहिना तहिना करै छियै, सब हेतै ने। कोन काम करै छियै से पहिने कहू तऽ। एते लेट के एबै, घरो देखबै कि अहाँ चलि एबे करै छियै। हमरा ऑफिस में काम रहै छै, 2-4 गोरा चलि आबै छै तऽ की करियै? की फोन आबै छै? फोन आबै? ककर फोन छियै? फोन आबै छै ऑफिस से आबै छै यौ, मीटिंग छियै। अखने एलियै तुरते फेन ऑफिस से फोन आबऽ लागल। तऽ की करियै? काम छै तऽ नहि जाइयै। अहाँ तऽ आओर ऊपरे जते यहाँ अथी करै छियै तते देखै छियै ऑफिस से फोन आबै छै, मीटिंग छियै। लिअ हम जाइ छी। फेनो तुरते? हाँ लिअ जाउ। की करबै, भूख से पेट में दर्द करैया। हम जाइ छी। जाउ। अपन अथी करि ले। की करिए बाप रे, भूख एते जोर से लगल छै, कुछ बना के नहि गेलै। तुरंत एलै, तुरंत एकरा फोन एलै, तुरंत भागि गेलै। जहिया से एकरा जॉब लगलै ने तहिया से ई बड नखरा करै छै। पता नहि की बात छै, देखऽ पड़तै कनि एकरा जाके। जा दिअ, देखऽ दिअ एकरा, देखऽ पड़तै। दौड़ यहाँ ऑफिस छै ने, रह ओकरा एहि बगलसँ सुनऽ दे की सब। कितना कॉल कर लेते, कहीं नहीं आ रहे थे। सुनिए ना, काम काम करके आए ना तो बहुत खिसिया आता है, इसीलिए से हम कल फोन रखिए आप। फोन जो रखने के लिए बोले तो आप हमसे बात किए तो हम क्या बोले थे आपको क्या नहीं के लिए? आपके प्रति जब इतना शक करे क्या रही उसको बोलिए ऑफिस में काम है। अब उसको तो बोल के आए हम ऑफिस में काम है, तो आप क्या तो और इसके और इससे आगे क्या बात करना है आपको? कुछ क्या नहीं। प्लान है सो बोलिए, सुनिए ना तो बोलिए। इससे अच्छा है आपका पति जो रोज ऐसा करे ना, उससे अच्छा है हम भाग चलिए हमारे साथ। वो झाड़ू वगैरह रखने मारने वाला हम क्या रखा हुआ है कोई उसमें? उससे अच्छा है खाना पीना लाता कपड़ा हर एक चीज देंगे आपको, रानी बना कर रखेंगे, उसमें क्या है झाड़ू मारने वाले में कोई चीज है? आप यहाँ सोचे हैं? ये सोचे नहीं हम तुमको आपको ले चल देंगे, ठीक है? चलिए। अब ठीक है उस झाड़ू वाले देहाती गवार आदमी क्या रखा है? हाँ तऽ हमर शक सही निकलल है। किसको पूछ के आए इधर? ई फोन फोन किसको पूछ के यहाँ आए? मीटिंग होइ छै, ऑफिस से बाहर बोलो, किसको यहाँ पूछ के आए? मीटिंग किसको ए पूछ के आया है? यहाँ के लिए बाहर निकलो, एक एक के जोड़ि कऽ पढ़े लिअ, निकलो बाहर। नौकरी दिए लिअ, आब जे छै से हमरा छोड़ि कऽ भागै पर विचारि लेलियै आँय? इसीलिए देहाती गवार इसको बोला जाता है। हमरा छोड़ि कऽ आब भागै पर विचार कर लेलियै, कनियो हमरा बारे में कुछ नहीं सोचला। हटिए जाइए, चलिए चलिए मेरे साथ चलिए। ए अरे हटिए हटिए चलिए। कतऽ जेतै? हाँ चलिए कतऽ जेतै? मोबाइल छूटल, मोबाइल मोबाइल हाँ ले लीजिए अपना सारा चीज, कोई यहाँ पर नहीं छोड़ेंगे। चलिए सारा चीज ले लीजिए। ए ज्योति देहाती गवार में है क्या? देहाती गवार में है क्या? नहीं ज्योति नहीं जो ना, हटिए झाड़ू मारू। ए नहीं जो ना। की होलो भैया गो? गो भैया, की होलो गो? गो भैया, गो भैया, की होलो? चुप ना गो, चुप, माँ के बोला ना हो। की भेलो रे? हैं? अरे कथी भेलो रो? की भेलो? हैं? कथी भेलो नहि कहबी तऽ बुझबै केना? हैं? बजही ना रौ। हैं? अरे भेलो की? हैं? कहै जे छल जे नहि पढ़ा लिखा। हँ। भेलौ कहै जे छल जे बियाह भेलौ नहि पढ़ा तऽ कहली पढ़ेबै कन्याके, तऽ आब की करबी? आब की हेतौ? गेलौ तऽ चल केस तेस करबै, चल चल, चुप नहि कर, उठ चल केस से करबै। आओर की हेतौ? कहै छलियै पढ़ा लिखा नहि तोरा बाते नहि बुझै छलियै। उठ चल चल। अखन जे अहाँ सब देखलहुँ वीडियो, एहिमे जे छै से ज्योतिक मौर्या, आलोक मौर्या आओर मनीष वाला कांड छै जे पढ़ि लिख कऽ नौकरी भेलै तऽ घरवलाके छोड़ि देलकै, लेकिन एना नहि करबाक चाही। एहिसँ जे छै से एगो नहि हजारो महिलापर असर पड़तै, ताहि दुआरे सावधानी रहू आओर बहु बेटीके भी एना नहि करबाक चाही। तऽ चैनलके सब्सक्राइब करबै आओर वीडियोके लाइक करबै आओर कमेंटमे जे अगर कुछ बात हुए अहाँ सबके दिलमे तऽ कमेंटमे लिखबै जी। धन्यवाद।